समधिन हे, एना नहि करू हमर देखै छी से बात- हमरा तऽ पूरा बात भऽ दिअ ने अहाँ एना किए कहै छी हमर बात बुझै छियै अहाँ है ने या एना कोनो अथी कहै- हम अहाँके कहै छी अहाँ बहुत लैत कर गेल छियै हे समझी अहाँ बड़ चटपट करै छियै केस आर झाड़ल भए गेलै राखि दै छियै बाबू हमर फोन केने रहै कहलकै दया गे खाना बना कऽ राखिह तरुआ आर बना कऽ रखिह तरुआ भुजुआ अधिक कऽ बनैह से बुढ़िया ककरा अङ्गना गेल छै नहि गेल छै एखन तक था पता नहि छै आ घरमे किछो छेबो नहि करै आँय केना कऽ कखनी आबैत हेतै हमर बाबू हे कुनौली वाली कथी असगरे में गुनधुन गुनधुन करै छ माँ एगो बात बुझलियै यऽ की हमर बाबू आबै छै तोहर बाबू आबै छ हँ आरो तोर के आय तऽ बुझाइ छै आबै छ ठीक है हँ ठीके कहै छ हँ आबै छै है नाम नाम समझी आबै छी ये माँ हँ बाबू तऽ हमर आबै छै हाँ। अहाँ किया नाचै छियै नाचैके चाही हमरा तऽ अहीं नाचै छियै नहि बुझलह तोहर तऽ बाबू छियै हाँ। आ हमर समधी छियै पूरा हमरा घुमेबै छै हाँ। तऽ घरमे किछो जोड़ियो कऽ आनि कऽ देबै तब खानो बनतै ने हम नहि जेबै लाबै लए समधी आबै छै हम जे चलि जेबै तऽ समधी के तालमेल मिलतै हमरा तऽ से के लाबतै तू चलि जा लाबै लए हटिया हम नहि जायब हम समधी के इंतजार करै छियै अहाँ अपना बेटे के पठा दियौ कचनरवा चौक पर हम देखै छियै समधी के आबै छै कि नहि आबै छै सब्जी के ऑनलाइन कए दै छियै हाँ से क्या था ऑनलाइन जैसे हेतै तैसे क्या था मोबाइल से ठीक छै हमर समधी आबै छै ए आइ चलते आइ समधीसँ बात हेतै समधीसँ तऽ हमरा प्यार भऽ गेल छै पूरा झमकौआ प्यार भऽ गेल छै भए गेलै आबैत हेतै सब्जी लऽ कऽ कहि देलह हँ माय यै हँ कनि घास काटि कऽ लाबि दिअ ने माल जाल भुखले रहतै हे हम बात जेबह तऽ बेसी घास नहि काटबह की यौ हमर समधी आबै छै बाप रे समधी खातिर अहाँके एते परान उड़ैया तऽ समधी खातिर प्राण नहि उड़ै छै जा जमा कनि घास काटि कऽ हम तऽ जाइ छियै हम कनिये काटबह दुआरे अच्छा छिटा लए कऽ जाउ लए लेब छिटा तोरा समधी आबै छै जाउ। आबै छै हमर बाबू हमरासँ बेसी खुशी छै हमर माहे खुशी रहैके चाही हमरा तऽ खुशी हमर माहे छै की बात छै क्या ने गेली हम ने जाइ छियै बाध बात तऽ हमरा समधीसँ मिलले छै हम जतऽ रहबै ने समधी अपने दौड़ले चलि एतै ओतऽ आ समधीके तऽ बुझले छै समधिया समधी तऽ हमर पूरा ठोकले चलि एतै हमरा बगैर समधीके नीन कतऽ होइ छै आ समधी बगैर हमरो नीन होइ छै समधी तऽ एतै आ दरबर मारने बेटीके पुछतै दाइ समधिनिया कतऽ छौ तऽ कतऽ गेलै घास लए आ बस समधी हमर दोगै दोग हमरा लग पहुँच जेतै हम तऽ जाइ छी अपना बेटीके ससुर बा समधीसँ मिलब हम पूरा ओकरे लए लए कऽ जाइ छी हम कुरकुरा जाइ छियै हम अपना बेटी लए थोड़े जाइ छियै हम तऽ अपना समधिनसँ मिलै लए जाइ छियै किएकि समधिनसँ तऽ हमरा भरपूर प्यार भए गेल छै की कहब ई भेँट जे नहि करै छी ओकरासँ मुलाकात जे नहि करै छी हमरा रहले नहि जाइए तऽ तेहन समधिनसँ हमरा प्यार भए गेलै नहि कहै छै प्यारके बुखार लागि जाइ छै सएह हमरा प्यारके बोखार लागि गेल छै दए दिअ जाइ छी हम अपना बेटी बेटीके झोरा रखबै बेटी लए आओर तुरन्त कहबै समधिन कने गेल छल जखन ई आइडिया देतै कि तुरन्त फानि कऽ हम चलि जेबै समधिनसँ मिलै लए जाबे समधिनसँ हम नहि मिलबै ताबे हमरा की कहब हम अपना समधिनके जे छै रातिमे सपनामे सपना रहै सपनाइत रहै छियै सपनामे हम अपना समधिनके देखैत रहै छियै देखबै नहि ताब ताब करेजाके शान्ति नहि मिलतै आखिर समधिनसँ प्यार भए गेल छै ने यौ प्यार भए गेल छै की कहब जाइ छियै हमरा निकलऽ पड़तै जल्दी रास्ता लेट भए जेतै नहि तऽ जल्दीमे जाय पड़तै समधिनसँ मिलबै नहि ताब हमर ई दिलके बेचैनी कम नहि हेतै आब कम नहि हेतै जाइ छियै जल्दीमे देखियौ चलि एलियै हमर बेटीके घर इएह छियै चलि एलियै बहुत जल्दीमे चलि एलियै आखिर समधिन वाला बात छलै ने तऽ बेटीसँ थोड़े मिलैके बात दाय गै दाय छी ने गै एते जल्दी छै दादा हँ गै दाय की कहबौ हम खाना ने बनेलियै हँ तो तोरा जे हम फोन केने रहियौ ने हँ। बुझली हमरा आधा रास्ता से फोन केने रहियौ हम खाना ने बनेलियै तऽ चल कोई बात नहीं खाना बने खाना बनैत रहते ई बता तऽ ई पहिले ई सामान रख ई सामान रख नहीं कहलियो गोर हाथ धोइ आबऽ तब कोनो बात हेतै हमरा सुन ने गोर हाथ धोबे करबै अगर समधिन के नहि देखै छियौ और मे कतऽ गेल छौ समधिन गेल छै कनी घास लाबै लए। घास लाबल भेज दे। हाँ। कोनो बात गोर लागै छियै। अनिके रह, अनिके रह, अनिके रह, अनिके रह। गोर हाथ धो लिअ ने तब जायब। ना, हम आबै छी तुरन्ते, सम भेंट कए कऽ समधिन के नहि बुझै छी, आबै छी। चल तू, तू तब खाना और बना के रख, हम आबै छी। ठीक छै। जल्दी रे, आ सुन ने, कनि तरुआ भुजुआ और कनि बेसी के बनाबिहन। अच्छा, ठीक छै। मन बना के जे बेटी लग जाइ छियै, बुझली? ठीक छै। बढ़िआँ से बना के हम जाबै छियौ, बुझली? जाइ छियौ। जा। ठीक छै। हमर बाबू एलै से देखियौ जी नहि टिकै छै एको रत्ती अङ्गनामे, नहि गोर धोलकै, नहि चाय आर पीलकै। कहै छै हम आबै छी, आबै छी, जेना बातमे दुनूके कोनो सेटिंग छै। हमर बाबूके नाम सुनलकै तऽ हमर माँ तऽ नाचैत रहै। आ देखियौ हमर बाबू केहन छै, एलै गोर हाथ धोलकै, नहि गोर हाथ धोलकै, नहि चाय आर पीलकै, हमरा साउसेके नाम पूछऽ लगलै, साउस तोहर कतऽ छौ? साउस हमर बाधमे। कहलियै बाधमे छै कि दौड़ले चलि गेलै हमर साउस, अथी हमर बाप बुझे से हमर बाप चलि गेलै दौड़ल बाध। अरे बौआ, नाना एलो, देखी ने झोरामे की सब लौलकौ, की लौना छै की नहि लौना छौ? एगो बिस्कुट छौ। बिस्कुट छौ? लड़ाइ नहि करतै, एके गो लए गेल छौ। बुढ़वा के दिमाग रहै उड़ल। जाइ छियै समधिन के भेंट करबै, भेंट कए कहबै I love you समधिन जी। की कहबै, बहुत दिनसँ बेतावला मन भए गेल मिलैके समधिनसँ। जाइ छियै, मिलबै। एते दूरा चलियो के लिए कहाँ देखै छी? कहलकै से हमर बेटी कहलकै से अपने बाड़ीमे छै। कहाँ हिया आबै छै? कहाँ कहाँ देखै छियै? कतहु देखै नहि पड़ै छै। कनि दूर आओर चलै छियै। समधिन छियै यौ, यौ समधिन, कम्हर छियै? कहाँ देखै छु यौ? समधिन छियै यौ? सुनै छियै कि नहि यौ समधिन? अरे तोरी, ओहिठिना तऽ देखै छै यौ समधिन। हैया छै, हैया दिन छै यौ। ई तऽ समधिक आवाज जकाँ लगै छै। बजर खसुआ समधि आबै छै। हमरा समधि से भऽ गेल छै प्यार, घास काटे के बहने भेलै मुलाकात, खिया पिया के सुतेबै समधि के गोरछारी मे, आ मच्छर कटेबै चुत्तर पोन लहरारी मे ना। अरे तोरी भला यौ समधिन, यौ समधिन यौ, अरे तोरी भला। बजर खसुआ समधि, लोग और छै बात बन मे, देखियौ तऽ धिया पुता ताकै छै, देखियौ तऽ लोग लोगर छै। कहाँ छै लोगर उ? चलू ने, बात हेतै गाम पर की बाधे मे जेना मन हम तेना तऽ करना देखिए। यौ की कहब, एते दूरा से अहींके नाम लैत लैत एलहुँ हम सब मिलै खातिर। कहली कखन जेबै से समधिन से मिलबै। हाँ हाँ, बजर खसुआ, चश्मा मे तऽ सुझाइ नहि छौ। हे समधिन, देखियौ अहाँ लग हम जे आबै छलै रास्तामे, बुझलियै, हम तऽ लए कऽ किछो नहि एलहुँ, बुझलियै? लेकिन आबैत आबैत ई मोटरके छिमी अहाँ लग नेने एलहुँ, तऽ लिअ। छिमी अहाँ हमरा खाउ। लग नेने एलियै? हँ, अहीं खा। की समधिन, समधिन? यौ समधि, ओना घुसे करू, अहाँ सटले आबै छी। अयो समधिन, हम ओते दूरासँ पाइद लेलियै, रास्तामे चलैत चलैत रास्तामे की भेलै से हमही बुझै छी। अहीं खातिर एलहुँ, हम अपना बेटी खातिर थोड़े एलियै। समधि, एगो बात कहै छी। की? दिक्कत नहि ने? नहि नहि। समधि, एगो बात कहै छी, दिक्कत नहि अरे ने? तो एना ई बड़ा एते जोर से छोड़ै छै, देखियौ तऽ हमर छा दिलके जे धड़कन जे छै बढ़ऽ लगै छै, खट हे, खट बढ़ऽ समधि लगै। ओना हमरो धड़कन बड़ तेजगर छै, बुझलियै? समधि। हे, एना नहि करू। हे, हमर देखै छी से बात- हमरा तऽ पूरा बात बजऽ दिअ ने, अहाँ एना किए कहै छी? हमर बात बुझै छी अहाँ, है ने या? एना कोनो अथी हम अहाँके कहै छी, अहाँ बहुत लेट कर गेल छियै। हे समझी, अहाँ बड़ चटपट करै छियै। हैं समझी, कथी छियै? अरे तोरी बा। समधीके तऽ देखिए के दाँती लागि गेलै आ उठऽ दे पुत खोका के। यौ समधी, ई सब नहि देखो, हमरा रहल नहि जाइए, नहि बुझै यौ छियै? समधी, हमरा देखै तऽ की भए गेलै? बजर खसुआ सटि के बात करै छै, आ जब हम बात जे लाइन पर दै छियै कि दाँती लागि जाइ छै। यौ समधिन, हमरा नहि रहल हैत एहिठिना, ई सब चीज देखा दै छियै अहाँ। समधी। अरे तोरी, लगै छै हमरा समधिन लग बर्दाश्त नहि हेतै। समधिन, आब चलू, ई सब सम्हारि करो। कोइ जे आबैत रास्तामे देख लेतै, ई सब एना देख लेतै, बुझै छियै, अपनाके फंसा देत। हे, फंसा दै छै समधी, कथी छियै कने हम समधिन, एकटा बताउ तऽ। हाँ। एतऽ तक तऽ ठीक छै, हमरा लग जेबै की कहब? यौ समधी, हम नहि जायब अहाँ गाम। की कहब, हम असगरे रहै छी। हमर समधिन, अहाँके जे समधिन छल हाँ बेचारी, की कहब, नहि रहलै ने दुनियामे, ताहि लए कऽ हम अकेले भए जाइ छी। चलू ने दुनू गोरा भागिए दै छी। भागिए जेबै? भागिए जेबै। आ लोक की कहतै? नहि, लोक जाउ भाड़मे। अहाँ ई सब देखाबै छी सही यऽ, लेकिन हमरा संग अहाँ जाइ लए नहि चाहै जेबै। यौ समधी, ई तऽ देखाबै छी अहाँके, देखै छी के कते पावर यऽ। अहाँ तऽ खतम बुझाइ छी। अहाँ संगे की जायब, दोसर कोइ हमरा एते अथी करै छै जे हम देखबे ने करै छियै। लगै छै समधिनके कोइ आओर भजिया छै तब ने एना बजै छै। की कहलियै? की कहलियै? एक बेर आओर बजियौ तऽ, बजियौ तऽ, कुछ खगा बजियौ तऽ एक बेर आओर। यानी एकटा बात तऽ अहाँ हमरा संगे जाइए लए नहि चाहै छियै आओर कहै छी तऽ अहाँके लगबो करैए। अहाँ संगे चलि जेबै हम? चलू ने तऽ। अहाँके बेटी की कहत? किछो कहू, बेटी से पहिले हम तब ने बेटी। हाँ, ई पहिले तब बेटी, पेड़ेमे पकड़ि कऽ पीटत। अहरो बा, ई एकटा बुढ़वा लए ई बुढ़िया की करि रहल छै एते बादमे? ई लपक छपक ई दूध रोट कए रहल छै, ओकरा छिमी खिबै छै, ओकरा छिमी खिबै छै, ई कोन बात भेलै? ई बुढ़िया के तऽ चिन्है छियै, ई कुनौली वाली भौजी के साउस छियै, लेकिन ई बुढ़वा नहि चिन्हैमे आबि रहल छै, नहि चिन्हा रहल छै बुढ़वा। हमरा लगै छै अपना गामके नहि छियै। रह जाइ छियै कुनौली वाली भौजीके कहै लए अखनी हम। देखै नहि ने छै बुढ़वा, ओ नहि ताकै छै, ई तऽ लगल छै अपन काममे, लपक छपक कए रहल छै। जाइ छी जल्दी। समझी? हाँ समझी। छिमी खा लिअ, अहीं देलियै ने? आब प्रेम से देने छियै कि कमी कए कऽ देने छियै? की कहब समधिन, हमरा तऽ अहाँ बिना रहले नहि जाइए। जाइ छी तऽ नीने नहि होइत रहै छै। नहि रहल जाइए? हाँ। शिवरात्रि मेला लगल छै। हाँ। हमरा मेला देखा दिअ आ सब किछो कीन दिअ, की सब होइ छै से। आ नहि कीन देबै तऽ अहाँ संगे नहि जायब हम। किनै पड़तै ने? हाँ। चलू ठीक छै, तऽ शिवरात्रि मेलामे अहाँके हम कीन देब, तब ने प्रेम दुनू करऽ के रहतै। हाँ, कीन देबै। हाँ, कीन देब। एना के राखब आ नहि कीन देबै तऽ ओना के राखब। अरे तोरी, लगै छै समधिन के कीन कऽ दिअ पड़तै। हाँ समधिन, देब अहाँके कीन कऽ, कोइ बात नहि, चलै चलै छै, कीन कऽ देब। देबै ने? तऽ रहबै ने? रहबै ने। चल ठीक छै, कीन कऽ देब। कुतखोका से तऽ तोरा समय बचेतौ, बुझलिही ने? की करबै समधिन के तऽ। देखियौ पुतखोका, जहिना हमर आँखि चलै छै तहिना हमर जुबान चलै छै पुतखोका, से सोचि ले। की करबै? समधिके तऽ छेड़ा देबै धोतिएमे। ओके। चाइयो बना लेलियै, चाइयो ठंडा भए गेलै, अखन तक हमर बाबू एलै नहि। हैया कुनौली वाली भौजी। की आयल भेलै बौआ? एकटा बात बुझलियै? की भेलै? अहाँके माँ कतऽ गेलियै से बताउ तऽ पहिले। घास लो। घास लग गेल छै? हाँ। तऽ घास लग गेलियै? हाँ। तऽ कतऽ गेलियै घास लग? कहलकै जाइ छियै खेतमे से घास लाबऽ। हाँ, तऽ खेते में यऽ अहाँके बुढ़िया यऽ ने हाँ, साउस, हाँ। ओकरा लग केना बुढ़वा बैठल यऽ। हेलो, हमर बाबू आयल छै यौ। अहाँके बाबू आयल यऽ? हाँ, हमर बाबू एलै। वाह। हाँ। ओ तो ओतऽ जाके बैठलियै बादमे। चलू। अच्छा, तभी ने झोरा राखि देलकै आ कहलियै चाय पी लिअ, हम चलि नहि गेलै। चिन्हलियै, हम कहलियै कतौ अंतर छै, अपना गाम के नहि ने छलै, तऽ हम चलू, नहि हमर बाबू आयल छै, चलू, कते देखा खाना दै, समोसा। चलू, हम देखा दै छी। चलू ने जल्दी से, चलू ने जल्दी। समझी? हाँ समधिन। हमरे पोखरि पर मेला छै, बड़ी धांसू प्रोग्राम। अपने पोखरि पर मेला हाँ, छै? चलू, हमरा सब चीज कीन दिअ। कथी कथी लेबै अहाँ? हमरा ठोरंगा कीन दिअ। आहिरो तोरी में। बुझलियै? हाँ। आ आँखि मारे वाला काजर कीन दिअ। आँखि मारे वाला काजर? तब ने जब जब एबै तब तब अहाँके आँखि मारब। ओ हो हो, और कथी किनबै? और गला सेट कीन दिअ। गलो सेट? हाँ। आ बूढ़ में अहाँ गलो सेट किनबै? दुनिया के लिए बूढ़ छियै, अहाँ लेल तऽ हम जवाने छियै समझिए। ठीक करे समझी, ठीक छै, ओहो हेतै, ओहो हेतै। और कथी किनबै? और हाँ? जे हरान करै छै ओकर जाबी कीन दिअ। आहिरो तोरी, सब कहै छै बूढ़ लोग कथी कथी पिन्है छै। चलू ठीक छै, ओहो कीन देब। कीन देबै ने? हाँ, कीन देब। अच्छा ठीक हैया छै। कुनौली वाली भाभी, हैया ऐसा छै, हैया यहाँ हैया छै। देखियौ ओकरो कथी अहाँके छै। बाबू यहाँ छै। हाँ, हमर बाबू तऽ इएह छियै। ए, कथी बात, की बात छियै? की की आयल भेला? अहाँ पर? देखलियै? की भेला, की भेला? घास काटै छियै। कथी करबै समझी एलै ओते दूर से तऽ बात नहि करियै। हे, इएह छै अहाँके बाबू छुरा? आइयो समधिन। हाँ। ई छुदरा छुदरा कहै छै, हम अहाँ किछो केलहुँ से छुदरा छुदरा कहै छै। अपना दुनू गोटे तऽ बातचीत करै छलियै, वएह समाचार पाती और पूछै छलियै। हे बंगाई पोता, हमरो कथी हाँ, बात बुढ़िया, कर चुप चुप चुप, तू नहि बजबी। हम ओतऽ से सुनै छलियै सब बात। कथी कुछो करै सुनै छली तू? कथी सुनै छलियै? सब बात सुनै छलियै हम। कथी? हम समधी से बात करै छलियै और कथी समधी करै से छलियै? बात करै छलै। तऽ समधी से लोग बात नहि करै? आ बैठ के कथी करै छलै? चुदुर बुदुर हाथ पकड़ै छलो तऽ ऊ करै छलो। नहि। तऽ कथी करै छली? समधी कहै आइ छलै माँ। बड़ लेट गेल छै हाँ, समधी। बड़ी लेट गेल छै। कहलियै मन खराब समधी भेल। तोहर हाल चाल पूछे वाला भए गेलो ना। समधी तऽ हमरा आब समधी समधी तऽ हमरा कहै छलै मेला लगै हाँ, छै, चुप, शिवरात्रि चुप, चुप, के मेला, चुप। वएह सब देखबै लए। तऽ और कथी कहै छलियै? देखबै छै। तोरा गाममे मेला नहि लगै छौ? एलियै तऽ मेला देखै लए। देखियौ समधिन यौ। तोरा गाम में नहीं लगै छौ माय मेला के दैया देखी तऽ ना ई बात ना जे बहै छै किछो हमरा नहि तऽ तोरा आरके अंगनामे बातचीत करतह गाम अथी बादमे लोग नहि छै रबिया बौआ तो सुनलक बात तब ने करे के गेलै चलो तो तू अंगना में लेके जेता चलो समधिन अंगना में बात करबे आइ माओ के लाज नहि होइए हैं यो हमर बुढ़िया समधी साथ यो छलै, बुढ़िया हम घास काटे छलिए तऽ तू कहता ना जे एबे करते दुआर पर तू ही कहने हेबे तब नहि हाँ, हमरा लऽ, तऽ कथी यहाँ कए देलही कहने। हमरा? चाहियो हम ना पिलका दौड़ल चलि एलै ए, ने तोरा के घर देखियौ बात तऽ कते खेत में लोग छै बादमे तोरा के नहि छलियौ। दाइ गए फेर भागै छौ देखी हम भागै जाइ छौ छौ अंगना अंगना जाइ छै यहाँ सब बूढ़ धंधा करने घुरे छुदरा बुढ़वा बनल जाइ छै छुदरा इहो बुढ़िया सएह छै इहो बुढ़िया सएह छै ई तऽ आओर गजब कए देलकै गजब क्या तोरा घास काटे लए कहलको तऽ घास काटि के तू अंगना आबि ती के ओतऽ कथी करै छली आ समधी चल जाइ छलिए समधी एलै तऽ कहलकै एते बातचीत करऽ लगलिए कहाँ घास नहि काटै तऽ अंगनामे नहि करतियै हैया ओतऽ छै घास के ढेरी हैया ओतऽ छै घास ओतऽ लेबै तऽ घास के ढेरी कए चल देलकै जल्दी तब अंगना बैठ चल कऽ बात करै चल अंगना जल्दी बात नहि करतियै चल अंगना अंगना चल चल समधी से बात करै छै समधी से सएह देखियौ ने।